गै दीदी एगो बात कहिया धन भाई के बियाह जे दुनू बहिनी मिलली ना तऽ तू अपना सासुर में काम काज में व्यस्त रहै छै हम अपना सासुर में काम काज में रहै छी व्यस्त कहै छै ने गंगा जमुना सरस्वती तीनू बहिनी मिले तऽ कते खुश रहै छै जेनाहिते अपना दुनू बहिनी बियाह शादी में एलियै भाई के मिलली झुलली 10 दिन रहली खैली पीली कते नीक लगलै आ आइ जा रहल छी दुनू बहिनी। गे तू तऽ चाहबे नहि करै छै कि अपना बहिन से भेंट करू, अपना जीजाजी से भेंट करू। आँय हमरे गाँव में आय तऽ तू जाइ छै बाजार हाट करे ला, किया नहि जीजाजी से भेंट करै छै? चौक पर खैनी के दोकान खोलले छथिन, ओतऽ पर भेंट कऽ लेते रहे। गै दीदी तोरे गाँव में तऽ जाइ छियो, मगर जीजाजी के दोकान पर मार भीड़ रहै छै, मरद पुरुख रहै छै, तऽ ओतऽ पर हम केना जइयै भेंट करे? ई साली जी बाजै छी अहाँ तऽ तब खाली करा देबै दोकान, तब रूम में बैठ के गप हाँ, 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 देखली खेदरा जीजाजी के हमरा चलते में दोकान का आदमी खाली कर देते। दीदी जाइ छी तू सब गे? की करिए बौआ, कते दिन रहियो आ बताबऽ ने, हमरो ने माल जाल छै, बाल बच्चा के छोड़ के आयल छी, बच्चा सब केना रहैत होत नहि रहैत होत कोनो था छै? जबे तब ने हम अपना देखबै बाल बच्चा रे के। बौआ। हाँ, देखी दीदी। जबै नहि तऽ हमरो काम काज छै ने घरे आय, आ ऐसे तोरा जीजाजी के छोड़ के अलियै, खाना पीना कोन बना के हुनका खियेथिन? आ दीदी के तऽ सास ससुर है तऽ सब काम काज सम्हारते, हमरा तऽ ओहो नहि कोइ छै। तोरा सास ससुर तोरा तऽ केकरा खाली के एतबे कहतै, बहाना आँय? रहै छौ, जीजाजी के के देतै बना के, के देतै गे? ओतऽ जे आयल छै तऽ कनि 10 दिन 15 दिन रहिते हैं। अरे बौआ, बाबूजी नहि छौ आ तोर कनिया कतऽ छौ? 10 बजे तक सुतल रहतै कनिया मनिया, आँय? बुझी जे सवेरे हमर सकाल कनिया उठतै कहाँ छै घर घरमे? के अखनिये तऽ निकलि के बाहर एलै हन, नहि देखली? नहि। कहाँ छियै ये? बुझ कतऽ चलि एम्हर कतऽ गेल रहियै? ओ एम्हर, अरे ओ बाड़ी तरफ गेल छलियै हँ। बुझी बाड़ी तरफ गेलियै तऽ कम से कम कहि देतियै ने। बुझी रे बौआ। हाँ। कहलियौ सबसे पहिले शौचालय बना, कनिया मनिया बाहर जाए लोग सब देखते तऽ की कहतै? बना देबै दीदी, बना देबै। हाँ, दीदी। आँय? ई सब जाइ छथिन। तऽ की करू, कते दिन रहू आब? रहिथिन ने 10 दिन आरो कम से कम। नहीं, नहीं, हम कनिया। एलियै बस जाइ छथि। अरे कोई बात नहीं, नहीं रहे तऽ अयबे करबै, फेर अयबै, भेंट मुलाकात होबे करतै। दीदी कम से कम ई तऽ रहथिन ना छोटकी, आँय? हम रहियै कनिया आ तऽ 10 दिन रहलै, पूजा मटकोर के दिन जलियै तहिया से अभी तक छियै। अब ऐसियो केना अहाँके के दिन बितलै पते नहि चललै। आ हमरो बड़ा मन लगल चांद सन के भौजाई जे मिललै है। आर कहै छी कनिया। तऽ पक्का जेबे करथिन? हाँ जेबे करे है। अहाँ नीक से रहबै, बाबू के टाइम से खाना पीना देबै, दर दवाई जी। देबै। अहाँ नहि देख रेख करबै तऽ आब के देख रेख? हम सब बेटी टाटी छियै, अब शादी अपन बियाह जी- भेल, अपना सासुर रहबै। अपन जिम्मेवारी हम बखूबी निभेबै। हाँ नीक से रखबै। हाँ तऽ हम किछु समय सनेस बारी हम पानि के लेने अबै छियै। हाँ। अरे ओकर कोन जरूरी छै? अरे जरूरी छै। गे खाली दीदी हाथ जेथिन। आब जेबही गै तऽ ओहिना दीदी छीछे हाथे जेबही। जे सन्यास बारी दै छौ भाभी से ले ले, किया तऽ बाद में हाथ नहि लागे वाला छौ। ला से ला तऽ सहिए कहली। खूब ना मार जीजा, हमरा ला बैठ कहलियै गेलै। कम से कम तू तऽ रह ना, साँझ में मौस आनै छी। देखियौ हम रहि जायब तऽ एक लेखे दोकान पर फेर के रहत? क्या दिन सब दूर रे भाई, तोरा तऽ खाली दोकाने दोकाने सुझैत रहै छ। जा। ए, तऽ के नहि रह हमरा बिक्री एहिठिना छै? नहि आबिया तू सब। गै दीदी। आँय? चंदे ना हम पहिर लै छी, तू अपनो गहना सब पहिर ले ने गे। सासु जेबे तऽ ओनाहिते खाली जेबे गर्दन सब लेके। से तऽ तू सही बात ला कहली। जल्दी ला, हम पहिर लै छी। अच्छा। तू तऽ खाली मखनिया लेकिन कुछ पहिरबो उहिरबो नहि करै छौ। एते बढ़िया बढ़िया नीक नीक गहना जेवर छौ, इने जे पहिरने रहब तब ने सब कहतै। गे छोटकी। आ? गहना तू बैगे में रखली रह ना? गै एहि बैग में तऽ रखलियौ हँ। गे कहाँ है गहना तो? है देख ने ठीक से तू देख, रख देने होबी कतौ। कहाँ बैग में नजर आबि रहल है गे? हे भगवान, हम वही में रखलियै दीदी। गे मैया, नहीं है। देखा हमरा। तू देख, ठीक से देख, हमरा टेंशन भऽ गेलक हँ। गै दीदी। आँय? गहनो राखे के लेल लूरि छै। यौ जीजाजी, हम अतै पर गहना रखलियै। ध्यान भऽ नहि गेलै छै। गहना, हमरा किछु समझ नहि आबै आ है। कतौ घुसिया गेल हेतै। गे दाइ, गे दाइ। आगे दाइ। आय गे, तैयारी भेलौ? बाबू कहलियो कि देखह कपड़ा लत्ता सब अखन तक बाहरे में छौ। ओ बाबू, हम सब तऽ जाय ला तैयारी भए गेलियै। राति में दीदी के हार सब आ हम अपन चैन ही बैग में धइले बैग नहि में भेटै हमर छै। हार नहीं है सोना के। एहिमे रखने छली? हाँ, अही में रखने छलियै। जे गहना जेवर कतऽ रखने छली, ठीक से देखी ने। ये तू घर में देखेगा, तोर दिमाग हुलबुला ये गेल। दीदी, हम अही से रखले घर में हम सब। नहीं, तू घर में देख गहना। घर में। तो बाबू हमर गहना हेरा गेल। कटि के देखी ने कपड़ा सब पूरा के। उतर कनिया गया, ये। कतौ नहीं है, कनिया, कतौ अहाँ देखलियै या हार उर ओहिमे रखल छलियै ओहिमे बैग में? नहीं। हार उर? हाँ एही में रखने छलै। हमर चैन छलै सोना के, दीदी के हार छलै। हमर 1.5 लाख के गहना। हमरा 85,000 के छलै चैन। रखै के छै अखन तोरा सबके फुराइयो? गहना जेवर लोक ओरिया के राखै छै, कतौ राखि देलौ। ये कनिया। यहाँ बेगे सब में हेतो तो कते तू सब का नहीं खींचे जाइ सब छी तऽ चंचलाव के बेर में ई सब दोसरे ड्रामा करे लगले। आय, बुझल की करिए गाना जे घर सब में देखी ना। घर में कहाँ देखे हमरा तो बुझा तोर साली लेके चल गेलो बनुपा गाना उना रे। कहाँ है हमर का? साली तऽ इएह घर में छै हैं? कौन घर में अब कहाँ कहूँ कहाँ आता पर बेग बता रखने चलिए रे के जाके दे गे झोरा सब में देखी नहीं के सब में देखी नहीं के ये मिलो गए। तू एक नंबर के भुलक्कड़ छै। अरे बुलक के बात नहीं है, बेग में धरे चले। गदाइ मिलो। नहीं मिले हो बाबू। कत्ता तू सब राखि दै छी बाबू हमर कनिया। सोना के गाना तू अपन साली से पूछ ना। इएह घर में हमर तू साली से पूछ ना, तोर साली कता की भेलै? चल गेलै। कहाँ छै कनिया? घर में नहीं है। हमरा बेटी सबके गहना जबर देखलियै? ये अहाँके बहिन एहि घर में सुतल छलै, कहाँ है? बुझल कहाँ छै घर में? हे भगवान, तऽ हमरे की पता नहीं कहाँ गेलै। देख देख। अरे बा, हमर गहना नहि छै, हमर अहाँके बहिन नहि छै। हाय, गहनो गायब, अहाँके बहिनो गायब। बाबू के दाय हमरा तो बुझा के कन्या के बहिन के लेके जे चल चुप गेलै। ना, तू सब कते जे है से नोर झोर बहिन छै, कते नोर झोर बहिन छै, मिल जेतै के घरे और नहि हेतै। बाबूजी। हाँ, हमरा लागैया बनुकुआ सब के साइड से नहीं लोग के भागि गेलै। है, ई केहन बात बजै? केहन बात बजै? सही बात। हैं? हमर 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 साइड कोनो चोर है, चोरनिया है, हैं, जे लऽ के भागि जेतै? ओ एक नंबर बात कहै छै बाहू, बहुत बढ़िया बात कहलकै। साली नहीं अब घर में, हमर सबके गाना लेकिन नहीं हमरो आता। समझ में नहीं आबै है बाबू। एमहर देखी तऽ गानो जबर गायब भऽ गेल छै, एमहर साइरो तोहर गायब छौ। हाय, एखन गेलौ तऽ गेलौ कहाँ? कनिया, अहाँ अपन नैहरा फोन कऽ के पुछियौ ने, नैहरा फोन कऽ के पुछियौ ने। अहाँ सबके कहऽ के मतलब कि हमर बहिन गाना लगे चल गेलै? आँय, ना, एहन नहि भऽ सकैया। नहीं देखो लऽ कऽ गेलै तऽ एक बेर तऽ पूछि तऽ सकै छियै ने, घर में नहि छै, गायब भेलै हैं, गहना ये गायब कहाँ भऽ के गेलै, आनी बहिन हमर साइड कतऽ गायब भऽ गेल? अहाँके बहिन कतऽ गेल? हाय, सही बात नहि कहैया, सब सही बात नहि कहैया। आखिर अहाँके बहिन गेल तऽ गेल कहाँ? हाय, आ जब घर में नहीं है तऽ अहाँके बहिने लऽ के गहना गेल है, बहिने लऽ के गहना गेल है। हाय, नहि, हमर बहिन गाना लगे किया जेतै? अरे हमरा सबके थोड़ी ने पता कहाँ के रखल छै। आँय, तऽ अहाँके बहिन कतऽ गेल, कहाँ गेल? हमर सबके गाना नहीं आसमान निकलि गेल अहाँके बहिन के। घर में कहाँ गेल? गे तू सब कनी कमो जोर से बात ना, हम पागल भऽ जेबो, घर में पागल भऽ जेबो। हम तऽ अपने हैं? पगला ये कम से हाँ हाँ अरे हमरा कहऽ के मतलब के? लिअ फोन करू। हम नहि करबै। कतऽ कतऽ कल्ला फोन करियै हम? अहाँके बहिन के गाना हम चोरेलियै? आँय, बहिन जो कतऽ चलि गेलै यो? ये फोन हाँ, हम नहि लेने छियै। गे दीदी बैठ, कनिया हम खोलि दै छियौ, बैठ गे दीदी तू बैठ। देखू बुढ़ियारी से काज कर। कथी बुझियारी सा? इनका सबके कहऽ के मतलब कि गाना हम लेलियै? देखियौ। अरे हम किया गाना लेबै? हम बरखा के गाना अरे के देखियौ, हम अहाँके कहाँ नाम लऽ रहल छी? नहि। के अहाँके बहिन देखने हेतै गहना जेबर तऽ लालच आबि अरे गेल। ओहि घर में गेबो नहि केलै। एक बेर नहीं गेल फोन तऽ कऽ के ओहि अहाँ घर अपना में नहि से गाना जब उठा के ले गेल के तऽ ओहि चलि हमर गेल घर में। सबके एगो घर नहि हेराइ छलक, आइ हमर सबके गाना हेरा गेल। चुप, जीजा से पूछै छै, जीजा दारू और पियैत रहै छै। जीजा तू पीलहक दारू अभी गहना बेच के? हे साला सब, हम क्या लेबै यौ? हम अपन हमर घर घर वाला आज तक एगो नाको में के नहीं बेच के दारू पीलक। हमर घर वाला के नहीं पता ई कह दै नहीं छियै। फोन कऽ के पुछियौ कि अहाँके बहिन ओतऽ पहुँच गेल कि की? देखियौ एक बेर फोन कऽ के। हमर बहिन गाना लऽ के कैला जेतै? हिनकर सबके गेल हो कतऽ गेल अहाँके बहिन? कतऽ गेल अहाँके हमरा की बहिन? पता, हमरा कह के कोई गेल बात है। नहि, अहाँ सब नहि करबै ने फोन, नहि करबै ने, हम पता लगेबै। हमरा तऽ किस्सक बुझा रहल यऽ, किस्सक बुझा रहल यऽ। एने बन बनकुआ के साइरो नहि छै आ एम्हर गानो घर से गायब छै। एहिके मतलब एकर साइरे लऽ के भागल हेतै गहना, एकर साइरे लऽ के भागल हेतै।